एकटा प्रसङ्ग अपने सबके सुनबै छी। मैथिलीमे एकटा कवि छथिन चन्द्रमोहन झा पड़वा, ओ एकटा सुनेने रहथि, ओ अपने सब लग साझा करै छी। हमसब जे मॉडलक जे ऑफिस अछि तकर ठीक बगलमे गोपाल धर्मशाला छै। गोपाल धर्मशालाके घटना छै जे हुनका सङ्गे एक गोटे भेटलनि, परिचय पात केलखिन तऽ हुनकासँ पुछलखिन जे अपनेके गाम कतऽ? तऽ कहलखिन सुगा। सुगा सुनलाके बाद चन्द्रमोहन झा जी कहै छथिन, एह सुगा कतहु गाम भेलैए? राम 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 राम, ई सुगा मैना गाम भेलैए? ओ बेचारा ई जखन सुनलखिन बात हुनका लाज भऽ गेलै, जे ई तोजमे कहलखिन, पोजमे कहलखिन, तऽ ओकरा बड़ा लाज भऽ गेलै। ओ कनि देरके बाद लजाइते पूछै छथिन, अच्छा अपनेके गाम कतऽ भेलै? सामान्य परिचयके बाद तऽ हमर गाम पड़वा अछि। एहिके बाद ओ सुगावलाके जे प्रतिक्रिया रहै से बड़ा देखऽवला। ओ हमर सुगा तऽ कमसँ कम भोरे भोरे राम राम कहैए, अपनेके पड़वा तऽ ढुकुर ढुकुर करैत रहैए, ओ एहनो भेलैए। तऽ ई एकटा प्रसङ्ग छै, ई हास्यके रूपमे जखन दूटा व्यक्ति जखन भेँट होइ छै तऽ जखन परिचय पात होइ छै ताहिमे एकटा एहन सिचुएशन सेहो आयल रहै, से अपने सब लग साझा करऽ चाहलहुँ हेँ।